बहुत बहुत धन्यवाद आ बहुत बहुत परमेश्वर अहाँके आशीष देत। यह थिक हमर हृदय के उद्गार, हमर हृदय के इच्छा। हम चाहैत छी कि परमेश्वर पिता अहाँके खूब बेसी आशीष देत, अहाँके धियापुताके आशीष देत, जाहिसँ अहाँ व्यक्तिगत रूपसँ अपन प्रभुके बुझि पाबू आ जानि पाबू। जहन अहाँ प्रभुके जानि लेबै तहने अहाँ एहि बातक लेल किछु कऽ सकलहुँ हेँ, अन्यथा कोना करबै। हमरा लोकनि जाहि बातक ऊपर आजुक दिन चर्चा करब ओ थिक मसीह हमर पापक क्षमाक लेल आयल छलखिन। आब तऽ बुझि गेलहुँ मसीह किएक आयल छलाह। हमरा सब गोटेके, समस्त मनुख जातिके पापक क्षमा देबाक लेल ओहि धरती पर आयल छलखिन, मनुख बनि कऽ चलि एलखिन। अर्थात पिता स्वयं मनुखक देह धारण कऽ कऽ एहि धरती पर आबि गेलखिन। कतेक उत्तम बात अछि, अहाँ कने सोचियौ, कतेक नीक बात अछि कि हमर क्षमाक लेल, हमरा ऊपर दया करबाक लेल परमेश्वर एहि बातक कऽ देलखिन। तहन अहाँ बुझियौ कि कतेक नीक गप छल। एक गोटे हमरा लग आबि कऽ कहलखिन, खूब हँसैत कहलखिन कि यौ भाइजी, अहाँ की की गप करै छी, एहिसँ हमरा व्यक्तिगत रूपे की फायदा हैत। आ खूब बाजि कऽ आ जोर जोरसँ ठहाका मारि मारि कऽ हँसऽ लगलखिन। तहन हुनका हम कहलियै कि यौ, अहाँ की सब जानै छी हुनका विषयमे, अर्थात परमेश्वरक एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीहके विषयमे। ओ कहलखिन कि हम तऽ किछु नहि जानै छी, हम एतबे जानै छी कि ओ बड़ कमजोर छलखिन, एहि दुआरे लोक पकड़ि कऽ हुनका सूली पर चढ़ा देलखिन। हुनक ज्ञान एतबे रहनि। तहन हुनका हम पवित्र शास्त्रसँ, पवित्र बाइबिलसँ, पवित्र पोथी बाइबिलसँ हुनका हम सिखौलियनि आ कहलियनि कि देखियौ एहिठाम लिखल छै कि सम्पूर्ण धरती, सम्पूर्ण सरंग, सम्पूर्ण स्वर्ग आ जतेक किछु एहि ब्रह्माण्डमे छै सब किछुक ऊपर ओ मालिक छथिन, हुनका परमेश्वर मालिक बनौने छथिन। एहिके बादो अहाँ कहै छी बड्ड कमजोर छथि, ई कोना अहाँ बाजि देलहुँ। तब ओ कहलखिन कि यौ हमरा माफ करब, हमरा नहि जानकारी छल। बहुत बात हमरा लोकनि एहि तरह बजै छी, जानकारी नहि रहत आ मुदा बड़का बड़का गप शान पघारब, मुदा ई तऽ नहि हैत। जहन किछु नहि जानै छी तऽ सिखबाक हमरा लोकनि कोशिश करी तऽ कतेक नीक हैत। परमेश्वर पिताके एकलौता पूत चाहैत छथि कि अहाँ जिनगीके बातके सीखू आ जाहिसँ अहाँके पाप जे अछि से क्षमा भऽ जाय। किएक तऽ हमरा सब मनुख छी, किछु ने किछु पाप सब गोटेसँ होइत रहैत अछि आ होबे करत। मुदा माफी करबाक लेल, माफी देबाक लेल एक गोटेक दरकार अइ, अर्थात एकटा उद्धारकर्ताके जरूरत सब मनुख जातिक छनि। एतद वएह उद्धारकर्ता मनुख जातिके प्रभु यीशु मसीह थिकाह। तहन हुनका पर विश्वास करू आ हुनका कहियौ कि हे प्रभु, हमरासँ जे किछु गलती भेल अहाँ क्षमा कऽ दिअ। तहन प्रभु क्षमा कऽ देथिन और अहाँ महानताके दिस, प्रभुके दिस, यीशुके दिस बढ़ैत चलैत जायब और अहाँके जिनगी झकझक भऽ जायत, आनन्दित भऽ जायत, एतेक नीक भऽ जायत तकरा अहाँ कोनो भाषामे, कोनो शब्दमे लिपिबद्ध नहि कऽ सकलहुँ हेँ। किएक तऽ परमेश्वरक प्रेम इएह थिक। एहिठाम पतरस बाजैत छथिन कि एतेक पैघ क्षमा हम आर कतौ नहि देखैत छी जे क्षमा प्रभु यीशु मसीह अपन लोकके अर्थात मनुख जातिके देलनि आ देबाक लेल एहिठाम आयल छलखिन। ओ अनेरे हमरा सभक लेल दुःख उठौलखिन ई बात नहि, ओ बहुत योजनाबद्ध तरीकासँ एहि काजक हमरा लेल करलखिन। किएक तऽ हुनका पता छलनि कि हमरा सब कतेक पापमे खसल छी आ पापक दुनियामे कतेक गहराइ तक चलि गेल छी। मुदा एहि सबसँ निकालैके लेल ओ ईटा काम हमरा लगके अर्थात अहाँके लेल, हमरा लेल कऽ देलखिन। आब तऽ अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि कतेक महान काज ओ करलखिन। तहन एहिके बादो हमरा सब चुपचाप रहैत छी, एहिके बादो हमरा सब किछु नहि बजैत छी, एहिके बादो नहि हमरा सब किछु कहैत छी आ कहै छी चलू जे हेतै से देखल जेतै। मुदा जहन एहि तरहक स्वभाव हमर रहत तऽ प्रभुक लगमे कोना कऽ जाकऽ अहाँ बा हम ठाढ़ होयब। जँ अहाँके प्रभुक लगमे ठाढ़ होयबाक अइ, हमरा प्रभुक लगमे ठाढ़ होयबाक अइ तऽ हमरा सभक स्वभावके विनम्र करऽ पड़त, जेनाकि प्रभु यीशु मसीह करलखिन। ओ पिताके एकलौता पूत भऽ कऽ समस्त शक्तिके कारक भऽ कऽ एहिके बादो कोनो बातक नहि कहलखिन बढ़ि चढ़ि कऽ, जेना हमरा सब बहुत बेर डींग मारैत छी कि इएह देखियौ हम ई कऽ देब, ओ कहलखिन देखियौ हम तऽ ई कऽ देब। मुदा एहि तरहक कोनो गप हमर प्रभु नहि करलखिन। ओ हमेशा कहलखिन कि हम तोरा लेल एलियौ आ तोरे लेल छियौ आ तोरे लेल मरबो आ इएह काज कऽ कऽ हम एहिठामसँ जेबो, आ जे ओ कहलखिन से पूरा कऽ कऽ एहिठामसँ गेलखिन। एहि बातक लेल हुनका धन्यवाद दियौ। ठीक छै, अपनेसँ फेर हमर भेंट हेतै।